वाला। हाँ हाँ। बाप रे, तू तऽ गीतो बड़ नीक नीक गाबै छौ हो आ सैरो छोड़ैत रहै छौ। हाँ तो सुनबै से। हाँ, कैला ने सुनाओ तऽ। कौन वाला? सांसों के जरूरत है नहीं। तोरा जे आबै छौ, जे तोरा आबै छौ। जे गीत अबै छौ सबसे बढ़िया गावे, हाँ। से गीत सब सुनाबा, प्यार मोहब्बत वाला सब। प्यार मोहब्बत वाला? हाँ। तोरा बियाह हेतौ तब तू प्यार मोहब्बत वाला गीत केना सुनबे? प्यारे मोहब्बत वाला गाना नीक लगै। अच्छा ठीक है, सुन लिया, प्यारे मोहब्बत वाला हम सुनाओ। सुना दै छियै, बुझलियै कि ना? सुनाओ। अरे जली हुई आग को तो हमरा कहते हैं, जली हुई आग को तो हमरा कहते हैं, आ उसमें से चिंगारने उड़ने वाली उमेश कुमार दीवाना को दरभंगा किला में नाम कहते हैं, नाम कहते हैं। तो ठीक है, हम सुना देते हैं। हाँ तऽ सुनाओ सुनाओ। सांसों की जरूरत है जैसे, सांसों की जरूरत कनी कनी हटी है काका। जैसे जिंदगी के लिए हाँ एक सनम चाहिए, आशिकी के लिए हो आ, सांस की जरूरत है जैसे, गीत कते नीक से गाबै है। सांस की जरूरत है जैसे जिंदगी के लिए हाँ एक सनम चाहिए, आशिकी के। हाँ हाँ। ई गीत गाबै दे ना, ढेर गाबै छलै। केहन गीत तऽ गाबै कोन छै से? सुनबै, भोजपुरी कि मैथिली सुनबै से अहाँ ने कहबै। एकटा शायर सुनाओ। शायरी? हाँ, मैथिली में। हमरा दीदी के मैथिली खाली में? हमरा दीदी के खाली शायरे नीक लगै अच्छा छै। ठीक है। मैं मर जाऊंगा तो मेरे लाश को गली गली घुरा देना, मैं मर जाऊंगा तो मेरे लाश को गली गली घुरा देना, अगर मेरे महबूब आ जाएगा तो मेरे सर से कफन हटा देना। ओ केहन बात जे छै से कहै छियै। देखै छी, बाप रे, हो त एक नंबर सरवाज छ। गे तोरा एक नंबर नहीं छियै तऽ। ये हमरा देख कथी कहै छै? हाँ? देखी तोहर पायल। अरे हम बड़का। मधुबनी डिस्ट्रिक्ट सुना, से ने आयल आ ई छियै। पायल है भारी, बुझली? कहीं जड़ जल्दी काट लेता, कहते कि नहीं देबै बदले, नहीं बदलबो। ओ बात तै छै। लोभ में हम एकरा कहै छै कि बदलि देतौ। हाँ। हाँ हाँ। एगो नीक जे छै से शायरी सुनाहो ने, ई कोन जे छै से। हो सुना, शायरी सुनैया, पहले पायल के बात कर ले। ई अच्छा। पायल ले लिया। हाँ। भैया दीदी वाला पायल। अच्छा ठीक। देखली। हाँ, आब गीत सुनाओ, आब सुनला हम तैयार छियो। अच्छा, कोन सुनबै कहबै ने? हो, तोरा सबसे नीक कोन गाना गावे अबै छौ? जे अहाँके जे पसंद होतै सएह गाना हम सुनेबै। हमरा नहीं, तू अपना पसंद से गाव ना। हम अपना पसंद से? हाँ। केना हमरा बहिन के एगो गाना सुना दो, चिकन वाला। भोजपुरी में नहीं सुनैयो। तऽ हिंदीए में सुना दै छी। हाँ हाँ, सुनाओ सुनाओ। भोजपुरी नहीं बुझै। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, मौसम पल में बदल जाएगा, दिल भी या पत्थर पिघल जाएगा, तेरी मोहब्बत में है कितना असर देखो ना। अच्छा ठीक है। हाँ? अब हो गेलो, जा दीदी। अगे दाय। गे तो सुना, कहै छौ इहो जेबर सब साफ करबे भी ना? हे, ई करा लतियै। त ले ना, जल्दी करा ना, आ जतो जीजा जी त फेर कहते कि छाड़ा मटवा के बैठे हन।